खेल खेलैने है ना। आइ तऽ नहि छोड़बै कोढ़ीबा के, आ जे पबै सेहो उठा के कपार कान नहि फोड़ि देली ने तऽ फेर कहते हमरा बजर खसुआ। हे जानकी माता, ऊ कोढ़ीबा जब मरि जतो ना तऽ तोरा जोरे हम खसी चढ़ाबो। कथी ये, कथी ये? है केला वाला धक्का मार छियै? टाटी वाला आदमी चिन्ह के बात कर, समझ ले ना। है फालतू बात नहीं, हम आदमी चिन्ह के जी है। देखबै यहाँ कथी कर लेबी? कथी कर लेबी? देखा कनिका। देखो, कथी कर लेबी तू? ज्यादे आलतू फालतू जे बात है से सीधा बात कर। करही बा 10 साल पहले जो तोरा बाप के श्राद्ध रहो भेला ढौआ रही कर्जा लेने से के देतै रे? ए, चुप। हम आके कहै छी पैसा नहीं देब, पैसा देब, समय देबे पड़त ना, समय दू हम अहाँके पैसा। हम तोरा अब कते समय दियौ? आइ 10 साल से त हम तोरा समये दैते सुनू, छियौ। पहिलका बात छोड़ दियौ, आब हम अब जिम्मा लै छी। हमरा अहाँ टोकै छी ने तऽ हमही जिम्मा लै छी। हमरा यहाँ समय दिअ, अहाँके पैसा हम देब। नहीं देबी ढौआ ना। हे आँख आ कान दुनू खोल के ई चेहरा देख ले एकदम बढ़िया से। तोरा हम बपहिया से नहीं भेंट करेलियो ना तो हमरा नाम ढिमकी देबी नहीं, बुझले ना? ए सुनू, हम ई नहीं कहै छी कि अहाँके पाइ न देब, हम ई कहै छी कि पाइ देब, हमरा कुछ दिन के समय दिअ। कथी हमरा घर में पैसा है? अहाँके हम कते दिन पहले कहले कि हमरा अहाँके हिसाब से पैसा नहीं देबे सक, हम अहाँके एते दै छी, एते में हमरा उकरीम कऽ दियौ। तऽ नहीं, हम ओते लेबे करब, तऽ ओते लेब तऽ हम ओते हम नहीं देबे सकब। आ नहीं 3 लाख रुपया लेब तऽ हमरा समय दिअ, 3 लाख रुपया अहाँके देब। हम कुछो नहीं बुझै छी। 5 दिन के भीतर में यदि तू हमर ढौआ नहीं देला ना तऽ हम तोरा घरे फेर ए आबो। जाओ, जे मन हो से करब, हम नहीं जानै छी, जाओ। ए तेबर से बजै छे, इहे गर्मी नहीं हम तोर घुसार देलु ना तऽ फेर तू कहिए मौगी समझ के हल्का में ले ले। रुक तू पहिने। गे माय गे, कते भऽ गेल है तऽ केना ने केना लगी कोनो चीज। देखी तऽ गते साफ करै छियै आ तैयो ई कोनो घिउरा सबके लत्ती रहै छै तऽ एगो बात धरखन के कथी ने कहाँ सबके लत्ती फड़ि जाइ है। गे माय गे। झूठे के जे लत्ती फत्ती जे उजारै छै एहि अंगना में के आ चौरी में ओते टिलठी पकी से जइबे नहीं करै छै कर। आइयो दीदी, ई देखियो त चौरी में हम नहीं जाइ छी, ये ये मारे लगल है से हम नहीं साफ कर। आइए ई लत्ती पत्ती त आइ न काल्हि सुखाइए जाती अपने मने, लेकिन टिलठी जे जरै है खेत में दुनू दियादनी जाके काट के घर में लेबी त नहीं होतै। आइए दीदी, अहाँ रौदा नहीं देखै छै, पानि नहीं पड़े है से जरले सन के रौदा उगे, हम कहाँ जाउ उ टिलठी काटे। ए त या वर्षा नहीं बरसी ओइ लागी घरे में बैठल रहबी नहीं ये? हाँ त कथी हम नहीं जायब जब तक पानी नहीं पड़ती, तब भागो कलो में से होता पानी नहीं आबै है से वही पर आइब चौरी में से त नहा सोना। आई हे त कल में से पानी नहीं आबी है त पोखरी नहीं नहाय सोना लागी है? हाँ ये त त खराब छी हम नहीं, वही खौलल पानी में हम जब पोखरी में नहाय लागी। हाँ हाँ तू त एते सुधर छ ना जैना लेखा झलकै छ। हाँ त कथी हम नहीं जायब, उ काटे लागी छोड़ दियो हमरा बता नहीं होत। चुपचाप बेरिया में चला ई सब टिलठी काट आबै छी, हम जाइ छी तले नहाय। उहे त यहाँ त हमरे पर छोड़ दै छी, जाउ ना पोखरी में, बेसी पोखरी के गुमान देखबै छलियै हमरा। ये सुनू कहै छी, उ असगरुआ 3 काल में एको काल में आब ढौआ दिए वाला नहीं हब। आ ये त हमर कोन गलती है एहिमे? देखली ने टाटी वाला के जे लिया के रहे तहिया कते बाबू दादा कइलकै त हम दऽ देलियै। कथी? ए हाँ त कोनो बात ना, अहाँ भेजू ना, अहाँ 10-15 हजार भेजू आ यही ला हम गुंडा उपाय कऽ के ओकरा मुँह कान हाथ गोर नहि तोड़बा देलियै ने तऽ फेर हमरा कहतै उ केकरा से पंगा लेने से ओकरा नहि बुझल है। होतै लू भेज दू ढौआ, हम धरै छी फोन। होतै लू। ए अहाँ टेंशन केला लै छी, ओकरा नहि खून देलकै ने तऽ फेर कहब हमरा। लू बड़ मोन भरि गेल है टाटी वाला के। जाइ छियै आब कोनो गुंडा के ओकरा पीछा लगबा के नहि मर्डर करबा देली ने तऽ फेर कहतै हमरा। यार बजा लेल किया अभी तक नहीं आलू मोगी, कथी अपना सबके वैल्यू ना है? अभी तो है यार तू बड़ धड़फड़ाय छै, एते धड़फड़ेला से काम होतौ? ए सा चुप दुनू गोरा साले कहाँ के बात हम करै छी तू बात केले छे। रुक अभी 2 मिनट बाकी है। बड़ा हड़फड़ाय हड़ बड़ा धड़फड़ाय छै तू सब, धड़फड़ेला से काम होइ छै? चिन्हली हमरा? हाँ चिन्ह लेली अहाँके। के चिन्ह लेली तऽ हम अइला अहाँके रिश्तेदारी निभला नहि छी बजैने। अहाँ सब बस हमरा एतबे कहू कि हमर काम होतै कि नहि। ए जे लोला एक बेर काम ले लही ना जे काम हो के रहिए, मेघ बरसे चाहे पानी गिरे काम हो के रहिए। हे मेघ आ पानी है अहाँ कथी गुंडागर्दी करब यौ आँय सुनू पहिने कहै छी कहू ना जते में डील भेल रहे ना अहाँ अपन पैसा धारू आ जे हम कहने छी से करू वही आदमी के अहाँ पहले बात से समझाओ आ बात से जे नहीं समझिए ना तो सीधा लात से समझाओ एक बात कहू वो आदमी तऽ व्यवहारिक है तऽ फेर ओकरा कैला सुपारी दै छी मारे के हे बीच में तू नहीं बात समझ ले ना यही के आदमी है कि ओकर आदमी है हमरे आदमी है के ए, सार चुप सारो ना ककरा बजी छै सार अभी डीलो खत्म हो जात बुझले ना ओना हे एक बार आर क्लियर क के कह दू अहाँ सब बुते ई काम होत कि नहीं अभी तो, तो हमरा अहाँ सब पर डाउटे लगैया लेकिन अहाँ हमर रिश्तेदारी में के आदमी छी ताहि दुआरे अहाँ के ई काम देलिए ए हमरा से काम पर विश्वास नहीं बा आ निफिकिर भके बैठू नहीं काम होबे करता है ए लोला डाउन के बारे में अहाँके मालूम ना हबा नहीं अहाँ अपने अभी तक आग आ पानी आ वर्षा में कंफ्यूज छी ताहि दुआरे कहलिए सुनू कहै छी कहू ना काम जनाइते भऽ जायत तेनाहिते हमरा फोन करब आ यदि काम नहि भेल ने तऽ माथामे के एक एकटा केस नोचि लेब खाली एक बेर खाली ओकरा मिल जाओ असगर हुआ काट के रख देब काट के ओकरा पैसा रख तू बढ़िया से बुझले चल काम के देखी छी काम कर आगे सोनिया ट्यूशन के होमवर्क तो बनैली है गे नहीं बनैली फेनो नहीं बनैली मारतू ने सर तब बुझिए तू हे ये बना लेबै ओहि लगिन ताले तोरा सबके चेक करते ने ताले हम बना लेबै ए सुन दे ने चलू असगर हुआ घर कोनी आइ हो तू सब के सब छा ना मुंह झाप के क्लास करवा भए के घर खोजी छ ए तोरा वैसे कोन मतलब तू खाली कह ना कत घर होगा नहीं हो नहीं कहबो तू सब बड़ खराब आदमी लगे छ गुंडा नहीं ए एकर छोड़ चल उ आगा पूछ ले चलो हट तोरे काट देबे के छोड़ी न कहल ना होता ए आयल हल्का काटि लू नहीं तऽ अतै मछाइल वाली तऽ बड़ बात कहत अपना सबके ये तो यहाँ लऽ एलियै हमरा खेत में ऊपर से बजै छी कि हमरा नहीं होय है आए हे तू तऽ खाली देहे चोराबे वाला काम करै छा तोहर मन रहै छौ जे हटि बर दे हम पलंगरी पर सुतले रही आइए दीदी ओहन बात केला बजै छियै आ घरे के काम के अहाँ कऽ दै छी जया सजा कऽ आँय आ ये दुनू दियादनी झगड़े करब कि हाल हाल खरो काटब खाली हरदम रहै छी झगड़े करे मने अहाँ सब ए तोरे नाम असगर हुआ आओ हाँ हमरे नमस्कार भाई की बात छै तोरा नाम के सपारी सपारी कथी सपारी तोरा नाम के मतलब केकरो तोरा जोड़े लेन देन हो पैसा के लेन देन हाँ है है हाँ तो उहे तो सपारी देलकू हँ। उहे आदमी हमरा सबके कहलकै जे एकरा मारे के है तोरी के तो हमरा तो ओकरा बात भइए गेलै कि हम समय लेली समय पर ओकरा पैसा दऽ देबै समय पर तू पैसा दही चाहे न दही मैं कह दे रहे कि तोरा हाथ गोड़ तोड़े के तो तोड़े के ओहन बात केला बजै छ हैं बजै छ। ऐ। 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 हाल हाल काटू आ चलू घरे नहीं भेल ये माय गे ये पाँच छह गो छोरा मिलकर केकरा मारी है ये ये चलू तो ये केकरा ने केकरा मारी है ये चलू तो कनी छोड़ बुरे असगर भाई हैं? कहीं अच्छा, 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 ठीक बात हैं? देखा, कह दै छी ठीक ठीक बात नहीं भऽ रहल है कहीं रे कोन फोटा तू ई सब मिल के एगो आदमी के जे मारै छी हे करही बा तू ओकरा केना मारै छी हम ओकरा मिल के देख छौ सो काटि देबो हां ए हम दुनू गोरा के बीच में आना पड़ी बुझी आ चुपा भेज चल जाओ कथी चल जाओ रे करही बा कथी चल जाओ कथी चल जाओ कथी आइ रे बता सबके बुझी टोटी वाला टोटी वाला काटे केकरो देख के मारबी है कुत्ता मार जो हाथी पूजा मार जो मार की वाला का करे तन कुत्ता काला मार चल बा आय भागा छै कथा भागा भागला मरि मार दै छियौ यदि ई व्यक्ति का तो चलिए ले जेकरा मार चली से ये यहाँ ओकरा नहीं चिन्है छियै ये वही टोल का असगरुआ है आइए असगरुआ के ई सब गुंडा सब मारे छली मिल के गे माय गे माय असगरुआ एहन कथी कइने है जे एना गुंडा सब मार लागी उतरि गेल छलै ये ई बुझाइ ढिमकी वाला गुंडा है एक दिन आ रही हम टाट दने सुनने तो बुझा लेन देन केकरा और के कोनो रफ लफड़ा है से उहे ए गुंडा हां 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 लेन देन नहीं कइने कहिया कतन लेने असगरुआ ये तो ओइ गुंडा सबके सपारी तक मार खेबेल कहिया हाँ भाग से त अपना सब चाहि लेलन त रोय